किया मारै छले हैं की बुझै छी छा लै छै एकरा ओहिना छोड़ि दै छै झाड़ू कहाँ छै ओ तरमे नहि छै झाड़ू हम धोआबै छी ओहिठाम के ओरिया आइ झाड़ूके फेक दऽ जाइ छै सब एने एगो चीज एकठाम नहि रहऽ दै छै देखिए हमरा घरमे गन्द होइत रहै छै। गई, बाबू के फोन केलही कि नहि केलही? कथी ले? मोटरसाइकिल जे बाकी हो, गाड़ी गछने हो, से देतो कि नहि देतो? हम बाबूके केना कहिए गाड़ी दो? सब चीज तऽ अहाँके दैए देलक। लोग केना कहे? फोन कऽ के कही, मुंह से कही, और कथी से कभी आ केना कहे लोग? तऽ अहाँ ओहि दिन गेल रहियै भेटाए लए तऽ कहितियै रहए ने। हम गेल रही तऽ हम जाके कुटुम्ब मारे में जाके घिनेतियै? हम नहि कहलियै बाबूके। तऽ फोन करही आ कही मोटरसाइकिल लऽ के एतौ, अपाची जे गछने हो से। हम नहि कहम बाबूके, हम केना कहबै जे हमरा गाड़ी देतै? केना कहबी? गछल के जेना तेना ने कहबी गे। तऽ अहाँ ने तोरा नहि मंगबै। शौक लगो कि हमहूँ मोटरसाइकिल पर घूमी? हमरा नहि शौक लगे कि भरि गाँवमे जते के बियाह भेलै सबके अपाची बुलेट देलकै हन। हमरा देखियौ, हमरा हम बुलेट नहि, अपाचिए मांगि रहल छी। एहन नहि छै जे हमरा नहि मोन होइ छै घुमैके, लेकिन हम केना बाबूके कहि सकै छी ई सब बात? हमरा बुते नहि हैत। किया नहि होतौ तोरा बुते? हम नहि कहि सकै छी बाबूके जे किया गाड़ी नहि कभी? देखियौ, केना केना करि कऽ हमर बाबू बियाह केलकै हन। अहाँके दहेज मांग जते रहए से पूरा केलक हन। अभी तऽ हमर बियाहवला कर्जा नहि उतरलै हन बाबूके माथ पर से। हम केना कऽ कहबै बाबूके जे गाड़ी घोड़ा दै लए? तो ओकर हम की की भेलै? रखने छियौ? की भेलै जी? हैं आगे मैं, हमरा नहि शौक है कि हम मोटरसाइकिल पर चढ़ू। देखे छै कनिको के छोड़ा के बियाह भेलै तऽ बुलेट दै है, अपाची दै है। हमर तऽ मति आर वन खराब फाइव भेल दै है। रहे कि भिखरवा के घर में भिखरवा के बेटी से तोर बियाह करा देली। आ ये तोरा समझ में नहीं अबै छौ आँ कि तोरो साइकिल के मोटरसाइकिल लेती तऽ पाछा में बैस के घूमते? आँ तऽ हम की करियन माँ? हम केना कहियै बाबूके? अभी तक बाबू कर्जामे डूबल छै। केना जेना खेना और के बियाह करबलको हमरा बेटा से तोर, तेना कही ने केना केना कऽ के। बाप रे, 2.5 लाख रुपैआ में जेना ओ क्रीम लै छै तेना हमरा 1 लाख रुपैआ दऽ के आ तकरा बाद बियाह करबा लेलकै आ कहलकै कि जे हम गाड़ी अहाँके दऽ देब। तऽ छोड़ ना पैसा के, हटा बुढ़ाबा ना। के मन छौ, बाप के बुढ़ाबा के मन छौ से कह ना। आँय, एते कुचाइ छै आदि जकाँ, एते इहो कुचै छौ। हमहूँ ठुन कऽ अबै छियौ तैयो नहि मेरे घुसै छौ। बाप एहिमे के घुसती कहितही के ना। तऽ फोन करती, करबे करती के ना। देखथिन माँ, कुछ दिन और रुक जेथिन, कर्जा भी हम सधा देथिन तब मंगबै बाबूसँ। कुछ दिन हम नहि रुकि सकै छियौ, एक दिन नहि हम रुकि रुकि सकै छियौ। ले फोन कर, फोन कर। फोन कर। आ काई मोटरसाइकिल लऽ के एतौ। कही। ले पकड़। आइ कहबै तऽ आइए लऽ के नहि ने अतै। हाँ। काल खन लेके अतै। ले फोन कर। कोई सुइया डोरा नहीं छै कि खरीद के कांख में चढ़ के फोन चलि कर रे, फोन कर, फोन करबी के नहि नहीं करबी? एकरा खाए बा। फोन करबी के नहि करबी? एकरा बादे ही मानते। फोन करबी? सरिया के दही, सरिया के दही, सरिया के दही। बता, फोन करबी कि नहि करबी? एते कुचाइ छै, तोरा समझ में नहीं आबै छौ मोटरसाइकिल ला? हैं, जल्दी बाप के फोन कर। हम तोरा से भीख दे, दे। मांगै छियौ? दे। भीख मांगै छियौ? मोबाइल दे। दहेज के मोटरसाइकिल मांगै छियौ, दहेजुआ मोटरसाइकिल। भीख नहि मांगै छियौ तोरा से आ तोरा बाप से, गछने होते द्वारे मांगै छियौ। गछने हो तऽ दिअ तऽ पड़बे करतौ। आ हमर बेटा बिना नेने नहि छोड़तौ। बच्चा में अगर एकरा ककरो हाथ में के लाई कोनो धिया पुता के पसंद आ जाइ छलैया, ओकरा घर में ढुक के लऽ अबै छलैया। हमर बेटा छी ने, मोटरसाइकिल छोड़ दे तू तोरा बाप के। तू सोच केना ले ले? की सोचै छी कि अहिना लात खुर खाइत रहू, एक दिन थुथुर भऽ के हमर ससुराल वाला, हमर घर वाला आ हमर सास छोड़ देतै हमरा बाप के? जल्दी का गाड़ी लेके अतौ। हम नहि कहबै। आइ आबैया छै हमरा बाबूके, अपन अपने से कहबै। नहि कहबै, लोटे कऽ के बैठा देबै। कहतौ तऽ तोर मरला हवा नहि कहतौ। सुन ना, एकर बाप एबे करे है, कहीं मोटरसाइकिल लऽ के आबैत होतो। अबै छी कि नहि अबै छी, पूछी ना फोन कऽ ऐ, के। उठ, उठ। झूठो बजैत होतै धोछिया। तोर बाप आबे हो पाइ लऽ के आबे कि मोटरसाइकिल लऽ के आबे हो? हमरा नहि पता छै, लेकिन कल के आबै तब छियै। नहीं पता छौ तऽ फोन कऽ के कही, बाबू जिलेबी के मोटरी नहीं चाहिए हमरा साउस के, हमरा घर वाला के जिलेबी के मोटरी पुरान भऽ गेलै, आब चाहिए हमरा मोटरसाइकिल हमरा बेटा के। जल्दी फोन कर के, नहीं रे। लेके जाही। दही जल्दी बाप के फोन फोन कर। रोज ना चीचू आबै छै, अखन चुप, मार आँखि कहाँ में आंसू लगलौ ना। तोरा? अखन नॉर्मल मार होके कहाँ बात कर। लगलौ तोरा? फेर कौन है जो मुँह देख। लगा। कहिनो जे कान के गप कैले तऽ मुँह हाथ सब तोर हम घुघनी कऽ देबौ अखन। बंद छै बाबू के मोबाइल। अच्छा आबिते छी ना, आबऽ दही। मोबाइल स्विच ऑफ कऽ के रखने हो डर। घर में जो आ बाप के पता नहीं चले के चाहिए, कहिनो ना पता नहीं चले के चाहिए कि आदि जगह तोर मसाज भेल हुआ, ठीक ना? कुचेले है बाप के कहले गो तू बुझ कथी ला मारै छथिन देखियौ तऽ। कथी के हल्ला बुझ छै? रखिए। कथी के हल्ला छी? हमरा घरे ना कीर्तन भऽ रहल छी, अहाँ सबके न्योत देने छलियै आबऽ ला की? कीर्तन होइ छै तऽ माइक लगा के बजाबऽ नहि गेल छलियै से बुझलियौ? बजाबऽ नहि गेल छलियै। बजाबऽ नहि गेल छलियै। कोनो अन्याय करथिन हैं? तऽ मारथिन, अहाँके घर में ना ना देखल जाइ। अहाँके घर में कुकुर घुसैया तऽ हम देखऽ जाइ छी। घुसैया, एहन कोन कुकुर देखै घुसै जाइ छै? छी? हैं? लोक के टोला पड़ोसा लोक के अहाँके नहि के देखल बजेलक जेतै। हन? वएह कथी ने। ला लिए हन? अहाँ जे हल्ला करबै तऽ लोक सुनबे करतै। कान खुलि हल्ला हम जेतै, अपना घर में लोक कुछ एबे कर करत। अपना कथी घर में हम ला नाम के मारै नाची छियै? वैसे आके की मतलब? अहाँ नाचबै तऽ रोड लोक पर आब सुनते तऽ केना? कथी सुनते? कथी सुनते? कथी सुनते? आके बजबे लगल छलियै, बजबे लगल छलियै हम कहियो? हैं? बजबे लगल छलियै? कथी बोले? हमर पुतोह छी, हमर बेटा छी, देख लियौ। हमरा बेटा से झगड़ा नहि करू से कहि दै छी। हमरा बेटा से झगड़ा नहि करू से कहि दै छी हम अहाँके। हाँ बुझली? कथी ला मारै छियै? आँय, उठू ने। हाँ तऽ दोसर की हाल ना, दोसर की हाल जे हैं कह रहल छी, हमरा अंगना से चलि जाउ, हमरा अंगना से चलि जाउ। अहाँ कहि रहल किया छी। जेतै अंगना से? हाँ हमरा अंगना से चलि जाउ, फेर हमरा बेटा के मार की करैया? करू बढ़िआँ से। आइ रे, अहाँके बजाबऽ गेल छलियै? डंडला डंडला, अहाँके बजाबऽ गेल छलियै हम? बजबै ला, बजबै ला। के बड़ चिंता तोर इज्जत कर रहल छी हाँ, ना? के गेल छलो बला? नहीं तो छोड़ नहीं दी तो ठोट पकड़ के बजाय ई दी। मौगिया तोरा बजा खेत देने कथी के बाजार देबै? कोन सुपत ई के मौगिया। बाजार देबै? अहाँ बड़ चिंता तोर इज्जत करै छी। एहन कोन हेतै? पंचायती करायले। निकल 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 निकल, जो जो निकल निकल। हाँ जो जो, बिना बजाल देवता के अहिना अगरबत्ती देखबै छियै, बिना बजाल देवता के अहिना ससारै छियै, बिना बजाल देवता के अहिना मारबा दै छी खाय ला। धोची निराशी गे छुच्छी। सबटा एकर काम हो। तो बजेने ई जे छलियै बड़ी जोर से डिरियाई होते सौतीन के बेटी, तो बजेने छलियै ओकरा? कहियो और बजेने छलियै ओकरा? ई हमरा बुझे अपना सब नहि रहै छी घर में तऽ बतियाई हो फुसुर फुसुर। आगे। चिकित्सा पे हानि करे हो। झूठ बजै छै। बजबै छै ने? जल्दी कर। आ मुँह सोझ करके रखिए। बाप आब रहल छौ तऽ ठीक छौ, अंदर जो। आ अबै छौ बुआ के पता है फैसले भऽ जायके चाही। गाड़ी के टाइम नहीं चाही मंगला, हमरा गाड़ी चाही गाड़ी, नहीं तऽ ई बुढ़वा के पटक के मुँह में झाड़ा फिरबै। एनो जे है जे टोल पड़ोस में लोग के देखल जेतै, उल्टे जा है तऽ उल्टले मारे है लोग। की भेल चाची? कथी हाथ कनिया से कहू ना। ए रास्ता दने हम सब जाइ छलियै हन, एगो छुटछुटी बुआ जाइ छलखिन, दुनू आदमी साथे जाइ छलियै हन, आ अपना घरवाली के मंगला मारै छलै हन, ओकर माय कंठ दबाबै छलै हन, आ से जे सुनलियै हन आवाज कनै के गेलियै हन, ताहि खातिर हमरो बाढ़ लेलक, ओकर माय झाटि झाटि के मारलकै। किया गेलियै अहाँ? बुझलियै? किया गेलियै आ अहाँ? हिनको मारलकै हन मंगला। रोड पे होइत रहतै तऽ जाइ छै कि ए नहि जाइ छै? मारे छोड़बै तऽ बाहर मारते रहते। किया गेलियै अहाँ छोड़बे ला? मार खाली बात निक होल ना। अरे तऽ लोक झाड़ू के से मार रहल खाइ। जेतै से कहू ने। ओ अपना ला झाड़ू उठा के रखलकै हन, बुझलियै? हमरा अंगना आयत तऽ नहि तऽ सतबरना से झाटि देबै। सुनलियै पुतहु नहि कुछो नहि बुझलियै? गेल, ओहि चलते मारे पीटे के। तऽ ओएह चलते ने, ककरा चलते कहै गाड़ी लाग, पैसा लाग। रहते बेचारा के बुझलियै, तब देते। दहेज। बेचारा कहाँ से देते? 1 लाख रुपया तो सुनलिए देलकै, आब कहाँ से देते गाड़ी? जितना औकात रहते उतने ना देते ओकरा। वएह ने, अपना ओकरा कथी औकात है से कहू ने। औकात घर है तऽ तऽ लोक हइये दहेज नहि दै छै है ना? आ गाड़ी पर चढ़े है। बेटा के दहेज छै जन्म सएह हम्म। बेटा के देह जन्म देने बच्चा छै वही भरोसे, दहेजे भरोसे, दहेज देता घर 1 लाख रुपया दऽ देलकै चाची, उहे बहुत हो गेलै। बुझलियै? घर तऽ हइये नहि रहेला आ गाड़िए ले है चढ़ेला, औकात हइये नहि है। की कहू, समाज में लोक के देखल जाइ छै। आब अखने अहाँ हल्ला सुनबै तऽ नहि जेबै से कहू ने। नहि जायब, नहि तऽ अहूँके मारब। तेहन हम मनुख किया छै जायब? से। थूकऽ मनुष्य धरै ला नहि मारी देबै सब हुनका छै। हियाँ। तेने ओकर माय छै, तेने उ छै। कनिया गाम कते घरमे सुंदर छलै, कते बढ़िया लगै छलै, अभी तऽ करिया हो गेलै कते। कनिया अखनो सुंदर छै। सोरी कनिया के आ सोरी बच्चा के, कोबरा कनिया के जेहन बना के रखबै तेहन रहतै, से नहि बुझै छियै? तऽ मारि करे है तू कनिया कथी करतै? जाय दियौ चाची, जाउ ने। नहि जायब आइ के बाद ओकरा हियाँ। हम तऽ जाइते छी। देखियौ तऽ ई मुनहर में घुसल ई मौगी की करैत रहै छै से नहि बुझाइया हमरा। ये अहाँके बाबू नहि एला ने अभी? कहाँ एलखिन हँ? खाना पीना बनेलियै? हँ, बना देलियै। ठीक छै, नीक जकाँ आरामसँ ठंडा दिमागसँ गप करब। वाह, ए समधी, नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम। बैसत बैसत, आबै छी आबै छी। आयल जाओ आयल जाओ, बैसल जाओ बैसल जाओ। और सब आबऽमे कोनो दिक्कत? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेल। नहि ने? पहिने से लटि गेलखिन हेँ। आ की करबै, बहुत तरहके चिन्ता फिकिर रहै छै तऽ ठीक छै। सुनू कनिया। हँ माय। कहलियै कि बाबूके नीक जकाँ नाश्ता पानी खाना उना खुअबियौन, हम अबै छी की? ठीक छै माय। ठीक छै ठीक छै समधी की? अच्छा, ठीक नीक छै। जकाँ खाय पियब हँ, आराम करब, एकदम। तहने जायब। हँ, नहि नहि, ठीक छै ठीक छै। ठीक छै। सुनू ने, कहलियै करू तेल छी जे बात करऽके होयत क्लियर करब, नहि तऽ फेर बादमे बुझि लेब। ठीक छै, सब किछु लऽ के अबै छी अबै छी अबै छी। अरे बा, ए? की भेल बेटा शनिचरी? आ गए बाबू गए, आहि रो बा, नहीं कानू, अरे नहीं कानू ना। भगवान, हे भगवान, किया कनै छी, किया कनै छी अहाँ? उठू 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 उठू, किया कनै छी, की भेल? नहि किछु बाबू। तऽ कनै किया छी अहाँ? आँय? ओहिना बहुत अहाँ दिनके तऽ हमर बाद सबसँ आयल। नीक बच्चा छी। आँय, कोनो दिक्कत होइया? नहि नहि बाबू। तऽ कनै किया छी? कोइ चीजके दिक्कत नहि होइ छै। अच्छा। ओहिना बहुत दिनके बाद अहाँ एलियै ने, ताहि दुआरे आँखि भरि गेल। साउस मानदान करैया ने? हँ, सब करै छै बाबू। अच्छा, आ मेहमान? तऽ ओहो करै छथिन। ओहो करै छै? हँ, सब हमरा बहुत मानदान करै छै बाबू। कोनो तरहके बात नहि ने? हमरा तऽ जी एकदमसँ जे बुझियौ जे डराइ छल हँ कि हमर बेटी ओहिठाम केना हैत नहि हैत। हँ, नहि मोन मानल ने तऽ कहलियै जाइ छी एक बेर जे छै से शनिचरी बेटीसँ भेँट कऽ लै छी। हँ, अहाँ कानू नहि। हँ, अहाँ नहि नहि कानू। बाबू। अहाँ नहि। हँ। अहाँ बहुते बहुते दिन पर आबै छियै ने। हँ। ताहि दुआरे बस अहीं लए टेंशन रहै छै। की करबै, एतऽ हमरा कोइ चीजके दुःख नहि होइ छै बाबू। भगवान हमरा सनक ससुरार और हमरा सनक सास और पति तऽ सबके दिहो। आहा, भगवानसँ हमहूँ सएह कबुला केने छलहुँ हँ जे सबसँ नीक घर बर अहाँके भेटए, अहाँ कतहु जाइ तऽ सुखी रही। हँ, घरवला माने, साउस माने, सब केओ अहाँके मानदान दिए, तखने ने बापके पाग ऊपर होइ छै। आँय? ओहि सब लए अहाँ चिन्ता नहि करू बाबू। हँ। ठीक छै। आ देखियौ। अहाँ हमरा लए एको रत्ती टेंशन नहि राखब। हम एकदम बहुत नहि। खुश रहै छी। हमरा मोनमे जे किछुके शंका छल ने बेटी, हँ। ओ तोरासँ मिललाके बाद सब दूर भऽ गेल। हँ। हँ। चिन्ता आर नहि करैके अहाँके बाबू। अहाँ बैठू ने, हम खाना लऽ कऽ आबै छी। नहि नहि, खाना ताना छोड़ि दहक, बुझलह ने? हमरा एकठाम आओर जेबाक छै, तोरा मौसी गाम सेहो हमरा जेबाक छै। बैसलहुँ, कहली कनि भेँट घाँट कऽ लै छी, बुझलह? देखियौ बाबू, अहाँ बिना खैने चलि जेबै तऽ हमर सास लड़ाइ नहि करथिन? बाप रे, जखन सुनलखिन कि जहाँ दऽ जे आबै छथिन, हँ। हमर सास सब कुछ आनि कऽ देलखिन घरमे आ कहलखिन अहाँ जल्दी जल्दी खाना बनाउ आओर हमर समधिके बढ़िआँ जकाँ अहाँ खियाएब, भूखल नहि जाय हमर समधि दरवाजा पर से। नहि नहि, आब एहिठाम जे खा लेबह, तू तऽ बुझिते छहक कि हम दिनमे एके बेर खाइ छी। एहिठाम खा लेबह आ फेर तोरा मौसी लग जे जेबह तऽ ओकरा तऽ चिन्है छहक तू, ओ जे खियाबऽ लगै छै तऽ 56 प्रकारके ई तरुआ ई तरुआ ई सब्जी। हँ। मौसी हँ के छै आदत। ताहि लऽ कऽ हम जाइ छियै। तू खुश छह कि नहि से एखनो पूछि रहल छियह। बाबू देखियौ, हमरा पर अहाँके विश्वास यऽ कि नहि यऽ? नहि, एकदम पूरा विश्वास अछि। तोरा पर विश्वास कोना नहि रहत? मोन नहि मानल ने, तैँ फोन कऽ देलियह आ कि अबै छियै भेँट करै लए। कोई बात नहीं बाबू। देखियौ, बेटी अगर दुख में रहै छै ने तऽ बेटीके रहन माने सहन से परख जाइ छै माय बाप जे हमर बेटीके दुख होइए कि नहि, सुख नहि, होइए। नहि, नहि। लेकिन एहन किछु लागल अहाँके? नहि, किछु देखलियै किछु हमर नहि सासु लागल। कते नहि, मानलक। लक्ष्मी छथुन लेकिन तोहर हाँ। सास जे कह। हँ। सब। हँ, लोक किछु किछु कहने छल, लेकिन नहि, तोँ जे कहि देला ने, एकदम विश्वास भऽ गेल। 17 बेर प्रणाम करऽ के मोन करिए तोरा सास के। अच्छा कोई बात नहीं बाबू। माय बुझियहक सास के, हम बुझला? हुनका नहि कोनो दिक्कत हुअ दै छियै। अच्छा बुझाइ हमर ससुर आबि गेलै, तें तोर कुर्सी यहाँ पर लागल है। कहाँ गेलियै? आँय? ये ओतऽ वाली। हाँ। बाबूजी एलखिन हँ? हाँ हाँ। कहाँ गेलै? के खाना खिबै छियनि बाबूके। खा लेलकै? हाँ हाँ हाथ धोइ छथिन। अच्छा। गोर लगै छियै। आ खूब खुश रह। की हाल चाल मान? ठीक है बाबूजी, अपन कहियो। ठीक ठाक छै ना? हाँ। काज धंधा चलैया ना? हाँ चले है काम धंधा। ओ की छै जे एकरा मौसी ओहिठाम जयबाक छलैया। हाँ तऽ कहलियै कि अही दऽ कऽ जाइ छियै, हाँ कनि बौआके सेहो भेँट कऽ लेबै। अहूँके देखला बहुत दिन, अहाँ तऽ अबितो नहि छियै। केना आई, हमरा तऽ काम से फुर्सते नहि रहै, कमेबे नहि तऽ खायत कहाँ से बेटी। नहि नहि से बात नहि। हाँ। जे बैसारी में रहब तऽ हे आयब। अच्छा अच्छा ठीक छै, काज धंधा तऽ सब नीक चलते है। हाँ हाँ चले है। आ बेटी जे किछु कहलक ने, हमरा तऽ धन्य भऽ गेलहुँ, बुझलियै ने, ई घरमे बेटीके दऽ कऽ। हाँ। कोई चीज के दिक्कत नहीं ना हुई है? नहीं, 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 अरे कोनो एहन चीज। घर बर तऽ कतौ खोजती के तऽ नहीं भेटी। एकदम नहीं, एकदम नहीं। हाँ। तते सुख में बेटी अहाँ के रहै है। तऽ कहियो आइ तक आँखि से पानि नहीं गिरल हो तो लोर केकरा कहै जे कहियो नहीं बुझल हो। से तऽ हमरा सब बात कहलक। हाँ, हाँ। बौआ सब बात कहलक। तऽ हाँ, कहलहुँ कि मान, हाँ। हाँ, हम अब चलै छी। हाँ, कोई बात नहीं। हमरा कनि मौसी के ओहिठाम सेहो जेबाक छै, एकर मौसी ओहिठाम। हाँ। अच्छा ठीक है। हाँ। ठीक। जाइ छथिन समधी? हाँ कने जे छै से एकरा मौसी लग सेहो जेबाक छै, राति भऽ जेतै, बुझलियै ने। आ आइए घूमऽ के छै। रुकि जैथिन से नहि? हाँ। नहीं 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 नहीं, फेर कहियो देखल जेतै ने। अच्छा ठीक है, फेर ठीक है। कहियो देखल। कहलियै ठीक है। रुक जैतथिन आइ तऽ खस्सी के मांस मंगवा देती की। नहीं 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 नहीं, कते छोड़ि दिन देथुन। पर हाँ, एलखिन। आ तते खिया देलकै ने, हाँ अहूठाम खाय पड़तै। अच्छा कोनो चलै चीज में दिक्कत नहीं भेलै ने? ठीक है, ठीक। छै तऽ। अच्छा चलै छी तऽ। ठीक। हाँ, ठीक है। नमस्कार, नमस्कार। चलै छी। ठीक है बाबू। ठीक। जाते। सुनू ना, गाड़ी लऽ के नहीं आयल बाबू, पाइए देलखिन। हमरा बुझे पाइए घर में दऽ देने होतै। आ बूढ़ा अरे आदमी के गाड़ी दे चाहे चलाबऽ पाइ नहि दे, अबै छै। बात तऽ बराबरे है। अरे पैसा दे चाहे गाड़ी दे, की फरक बात पड़ै बराबरे छै? है। जेबै एजेंसी पर फट से नया आ मोटरसाइकिल हुनका का बुढ़वा साइकिल के एकरा बाप के चलाबऽ नहीं अबै छै। हाँ, हाँ, की? हाँ। कते पैसा देलक हन? अभी तऽ गाड़ी के दाम बढ़ि गेलै, 1,30,000 में दै है के ना पाची। 1.5 लाख देने होते। हाँ, 1.5 लाख देने। की? 10-20 हजार तक खाओ पीला देने होते। लेने आओ ना जेबै कस्बे हम दुनू माय बेटा। जाओ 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 जाओ। जाओ। जाओ, शुभ काम में देर नहीं करू। बाप रे, आइ हम बड़ खुश छियै रे बौआ मंगला तोरा से रे। ज्यादा तऽ बुझी हम खुश छियै, हमर आत्मा बुझी जुड़ा गेलै। बाप रे बाप, बौआ रे। हाँ, माय। बड़ा अरमान छलौ, आइ पूरा भऽ गेलै। जाउ कनिया लऽ के आबू कि मोटरसाइकिल के पाइ चाहे मोटरसाइकिल तोर ससुर देतियौ। हाँ, उ आइ दैये देलकौ। आ मोटरसाइकिल तू लऽ के अइहे, हम पाछा बैस के चलब भैरव स्थान। मन न भैरव रखने स्थान। छलियै। आ हम कि जेबै एक उच्चैठ। लोटा फुला लोटा से हम जेबै बाबा के उच्चैठ जल- भगवती। हाँ। ओतऽ पर माला पहिनेबै, गाड़ी के पूजा पाठ पंडित जी से करेबै, नारियल फोड़बेबै, आ तोर तोर पर दुनू माय बेटा चले बती। हुर, हुर, हुर। अरे धीरे धीरे चलैये ना तऽ हमरा डर होइत रहैया। ब्रेक लऽ लऽ के जब डिस्क ब्रेक लागल रहैये। कोनो बात नहीं छै, जाउ लाउ ने, लाउ ने, जल्दी करू ना। जल्दी ला, शुभ काम में देर नहीं करू। हम बाबू के नहीं कहलिए। की? पैसा दे। बाबू के नहीं कहली तू पैसा दिया? बाप रे बाप, ई सब कैल धर पर पानी फेर दे, सब कैल धर पर पानी फेर देलकै, सब कैल धर पर पानी फेर देलकै। थुथरी, थुथरी, सब कैल धर पर पानी छै। फेर तखन इहे थर हम बुझै छलियै, तखन से हम जगले ठारे ठारे सपना देखै छलियै। अरे बाप रे बाप, डंडा लाने के, डंडा लाने के। एना नहीं होतै, एना नहीं होतै। रसला, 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 तू रसला, घर से रसला, रसला, रसला। उठ, नहीं छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया। रे, बाहर रखा छै ना। रसला दे दे। एको रति तोरा डर भर नहि होइ छौ? डर भर नहि होइ छौ? राखे राख, हम आबै छियै। डर भर नहि होइ तोरा? एते लत्तम जुत्तम पवित्र रहबो तैयो नहि डर भर होइ छौ? हम कल जोड़ी छी आके छोड़ दिया। हमर बाबू के कहबै तऽ हमर बाबू के बीमारी छै, टेंशन से मरि जेतै। मरि जाओ चाहे कुछ भी हो, ओकर चिंता हमर है यार, ओकरा टेंशन न रहे के चाही। हाथ में माय गोर लागै छै, छोड़ दिया माय। गोर तू हमरा के लगा, हम माय गोर लागै छै, छोड़ दिया माय। गोर लगै छै। आ, मागे मागे, बाप रे बाप रे, माय हमरा रुक जा, रुक जा, रुक जा। की बुझै छी जब नहीं दिया के रहल तो सरकार में नहीं करती बुढ़ौरा और भाग गेलो हमरा मालूम जे रहती कि बिना देने चलल जाय छै और एको दवाई लिख दे मुंह में लाठी उड़ के मार नहीं दे तो आप कही बाप देता कि नहीं देता देता कि नहीं? दे। अरे बा गमछा तो बौए ओहिठाम बिसरि गेलियै बिना गमछा के केना हेतै? रुक ना पहले तरपा तरपा के मारबै तकर खत्म बाद कर दे ना एकरा। खत्म कर देबै तऽ टेंशने खत्म होतै पहले तरपा तरपा के मारबै तरपा तरपा के एते हो गल कर खत्मे चुप नहीं रहे तोड़ दे गर्दन बाप रे बाप गए, बेटी का बेटी अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप ए ई की करै छै अहाँ सब हम की जाने गेलै केना चले ले बरुआ जे कोई कहि देलकै की गे बाबू गे बाबू किया मारै छला तोरा हैं? तू तऽ कहै छला कि सब हमरा बड़ मानैया हैं? तऽ फेर ई दशा किया रे कसाई सब ए, तो मर जो ए, मर जो हमरा हम सब किया मारब हम बेटी अहाँ सब जन्म ले छी त अहाँ मरब न चिलुआ पानि में डूब ए, हम किया मरब हमरा बेटी के किया तू तू एना मारे छले किया मारे छले हैं की बुझै छी बेसी बदले न बुढ़बा त तोरो मार चल जो चल जो तसन त तोरो मारब नहीं मुँह नहीं लगबो नहीं बेटी अब अपना आँख से हम देख लेलियो तो बिना हम ई बुझले केना जे वो जे तोरा किया मारे है छलो की बुझब की बुझै ला चाहै छी की हाँ? कथी? मोटरसाइकिल गछने छली देली हमरा उहे ला मारै छी बेर बेर मोटरसाइकिल फोन दिया करै ने छी त बेटी के लके जाउ बेर बेर फोन करै छी कहै छी जे करे ला तऽ फोन नहि करे नहि कहै है की है यौ भेल बियाह मोर करबा की अधिया छोड़ के लेबा की बियाह भऽ गेल तऽ जे कम ना एहि दुआरे मारे छलो बेटी तोरा ना ना बड़ी खोटा दुआरे मारै हमरा छलै एको बेर कहलहुँ पुछलहुँ तऽ आँय? बाबू अहाँके हम एहि दुआरे नहि कहली जे अहाँके बीमारी धैने यऽ एक तऽ केना केना करि कऽ अहाँ अपन इलाज करबै छियै अगर ऊपरसँ ई टेंशन दैती तऽ आओर जीते जी मरि जैतियै रे हम अहाँके आगे के कोई आमदनी नहि देखै छी देखियौ सब दीदी हम गछने जरूर चलो लेकिन हमरा नहि पाइ अछि नहि पाइ व्यवस्था यऽ ने तब बेटी जन्मेले छी अहाँ लऽ के सीधा दक्षिण मुँह के रास्ता धऽ लिअ एकर मतलब छै यदि नहि देब तऽ हमरा बेटीके मारि देबै निकलू ना अंगना में से हैं? मारि देबै अहाँ किया मारब अहाँके बेटी लऽ के जाउ ना मारि देबै मारब किया यौ अहाँके बेटी है अपन बेटी के लऽ जाउ हमहूँ दोसर बियाह कऽ लेब बेटी के दोसर बियाह कऽ दियौ चल गे, चल एनो कतौ होइ छै एनो कतौ होइ छै एहनो कतौ होइ छै कि सकार लै छियै नहि दै छै नीक नहि हेतौ तोरा नीक नहि हेतौ तोरा नीक नहि हेतौ बुढ़बा नीक नहि हेतौ नीक नहि हेतौ भगवान नीक नहि होतै। कोख में बेटी नहि देने छौ ना बेटी देता बेटी देता तखन बेटी के बात हाँ मरम के बुझता अपन हमर इज्जत केला बेटी अपने छै खराब कर छ तू चुप हमर शांत रह। बेटी छै हमर तऽ बेटी के तऽ लऽ जा निकाल बाबू हम बेटी जन्मावे के क्षमता रखै छियै तऽ अहाँ चलि पैसो दे के जाउ। दे के अथी कर। चल। बिया में एकरा के लच्छी सुन नहीं गई जई तोरा मारिए देतो हाँ मारि देतो तखन की करबी कोई बात नहीं बाबू बेटी के कहलो ने डोली आबै छै नैहर से अगे ओकर आरती उठै ठीक छै छै ससुरारे से हमरा हाँ। मारि देतै तऽ एकरा घर में मरि जेबै ताकि समाजो तऽ बुझतै अगे कि मनुष्य मारै ओ छै जमाना अब नहीं छै ओ सती सावित्री बनना वाला नहीं छै जमाना आ चल बहुते व्यवस्था छै। जा, चल तू। जा। चल तऽ मारि देतौ। जा, जा। हाँ। रखने छी, तलिया पकड़ू, तलिया लए, गै, तलिया पकड़ू। अपना मोने जे मरि जाइ छै ने लोक, ला, जा, ला, हाँ, रिक्शा वाला तऽ स्वर्ग सब भेटै छै, आ जँ केओ मारि दै छै तऽ ओकर आत्मा भटकैत रहै छै। हम नहि चाहबो तोहर चल, आत्मा चल, भटको। चल, भिखारी बाप साथे चल, निकल। चल। निकल। निकल। लेकिन तोरा सबके छोड़बौ नहि, छोड़बौ नहि। दुनू माय बेटा के जा, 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 जा। जेल के चक्की पिसेबौ, जेल के चक्की पिसेबौ, मन रखिए। मुँह में बाबा के जेल बच्चा के के चक्की सकी पिसेबौ। मोहे के पोता अपने से अपने रे इज्जत खराब कर छै, चल।